हम रेखा झा सभ गोटेके प्रणाम कऽ रहल छी आओर वट सावित्रीके दोसर कथा सुना रहल छी जे सत्यवान सावित्रीके कथा अछि। मध्य देशमे एकटा धर्मात्मा अशुपत नामक राजा छलाह। ओ क्षमाशील, निसन्तानी, सत्यवादी आर इन्द्रियके वशमे रखनिहार छलाह। ओ प्रभास क्षेत्रक यात्रा केलनि आ विधिपूर्वक यात्रा करैत सावित्री स्थल पर पहुँचलाह। ओहिठाम ओ राजा अपन रानीक संग एहि व्रतकेँ कयलनि जकर नाम वट सावित्री अछि जे सभ तरहक कामनाकेँ पूर्ण करैत अछि। एहि व्रतसँ व्रतके प्रभावसँ साक्षात ब्रह्मा पत्नी सावित्री राजा पर प्रसन्न भेलखिन। कमण्डल धारण कयनिहार सावित्री देवी दर्शन देला बाद आलोपित भऽ गेलीह आ बहुत दिनक बाद ओहि राजाके ओहिठाम ओहिठाम देवी रूप देवी समान कन्या जन्म लेलखिन। सावित्री पूजा केलाक बाद जे कन्या सावित्रिए सन उत्पन्न भेल तकर नाम ब्राह्मणक रायसँ राजा सावित्री रखलनि। ओ कन्या ठीक लक्ष्मी सन रूपवती युवावस्थामे प्राप्त केलक जकर मध्यभाग सुन्दर आ बृहत नितम्ब रखनिहार सोनक प्रतिमा सन लगैत छल। लोक ओकरा देवकन्या बुझय लागल। सावित्री व्रत करय लगलीह। राजाकेँ प्रणाम कऽ नजदीकमे ठाढ़ भेलीह। राजा अपन कन्याकेँ विवाह योग्य भेल देखि मंत्रीसँ सलाह लय राजकन्याकेँ कहय लगलाह, हे पुत्री! अहाँ कन्यादान करय योग्य भए गेलहुँ। अहाँक मंगनियो करय नहि केओ आयल आ ने खोजला उत्तर अनुरूप वर भेटि रहल अछि। से हे पुत्री! जाहिसँ देवता लोकनि समक्ष दोषी नहि होइ हम, तकर उपाय करू। धर्मशास्त्रमे पढ़ने आ सुनने छी जे पितागृहमे जे कन्या रजोधर्मसँ युक्त भऽ जाइत अइ ओ शूद्रक समान भऽ जाइत अछि आ पिताकेँ ब्रह्महत्याक पाप लगैत छैक। अतः हे पुत्री! तेँ हम अहाँकेँ अधिकार दैत छी जे अहाँ अपन लेल स्वयं योग्य वर ताकि लिअ। अहाँ शीघ्र हमर बात मानि मंत्रीक संग जाउ। एकर बाद सावित्री अपन पिताक आदेश मानि राजर्षि रम्य तपोवन दिस विदा भेलीह। ओहिठाम पहुँच सभ वृद्ध लोकनिकेँ प्रणाम कऽ सभ तीर्थ आ आश्रममे जा-जा कऽ अपन घर घूमि अयलीह। अयला पर पिताक समीप देवर्षि नारदकेँ बैसल देखलनि। आसन पर बैसल नारदजीकेँ प्रणाम कऽ जाहि कार्यक लेल वन गेल छलीह से पिताकेँ कहय लागल, हे देवर्षि नारदजी! शाल्व देशमे द्रुमत्सेन नामक धर्मात्मा विख्यात एक क्षत्रिय राजा छलाह। संयोगवश ओ आन्हर भऽ गेलाह। हुनकर कनिएटा बालक आ पत्नी सेहो छलनि। एहि अवसरसँ लाभ उठा हुनकर पूर्व बैरी रुक्मी नामक एक राजा हुनकासँ राज छीनि लेलक। तहन द्रुमत्सेन अपन छोट बच्चा आओर स्त्रीक संग जंगल दिस चलि देलनि। हुनकर वएह बालक पैघ भेला पर परम धार्मिक सत्यवादी छथि। हम हुनके अपने अनुरूप वर बुझि वरण कऽ लेलहुँ। ई सुनि नारदजी कहय लगलाह, हे राजा! सावित्री ई बड़ कष्टप्रद कार्य कऽ लेलक। बल-बुद्धि रहलासँ ई केवल गुणवान बुद्धि सत्यवानकेँ वरण कऽ लेलक। हुनकर पिता सत्यवादी छथिन, माय सेहो सत्यवादी छथिन आ ओ स्वयं सेहो सत्यवादी छथि। अस्तु, ओकर नाम मुनि लोकनि सत्यवान रखने छथि। हुनका घोड़ा प्रिय छनि। ओ नित दिन माटिक घोड़ा बनबैत छथि। चित्रोमे घोड़े लिखैत छथि। एहिसँ चित्राव सेहो कहल जाइछ। सत्यवान दान आ गुणमे रन्तिदेवक समान छथि। ब्रह्माक रक्षा करबामे सत्यवान सत्यवादी श्री शनिवार शिविक समान छथि। ययात सन उदार बलमे द्रुमत्सेनक समान बलवान छथि। लेकिन दोष मात्र एकेटा छनि जे ओ अल्पायु हेबाक कारणे एक वर्षक बाद शरीरक त्याग करताह। एहि तरहक बात हेबाक कारण एक वर्षक बाद शरीरक त्याग कऽ देताह। सावित्रीके एहि तरहक बातक देवर्षि नारदसँ सुनलाक बाद सावित्री राजाके कहलनि, राजा! ककरो कोनो बात एक बेर कहैत छथि, देव ब्रह्मदेवता एक बेर कहैत छथि आ तहिना कन्यादान एकहि बेर कयल जाइत अछि। ई तीनू काज एके बेर होइत अछि। दीर्घायु होथि वा अल्पायु, निर्गुण होथि वा गुणवान, एक बेर वरण कऽ लेलहुँ, आब दोसर बेर दोसरके वरण नहि कऽ सकैत छी। पहिने मोनमे निश्चय कयल जाइत अछि तखन वाणी द्वारा प्रकट कयल जाइत छै, पुनः ओकरा कर्म द्वारा मोनकेँ प्रमाणिमान कयल जाइत छै। अतः मोनक विरुद्ध कार्य नहि करबाक चाही। तहन देवर्षि नारद कहलनि, हे राजा! अगर अपनेकेँ कष्टो होयत तऽ सावित्रीक विवाह निर्विघ्नपूर्वक जल्द सम्पन्न करू। ई सुनि नारदजी आकाश मार्गसँ स्वर्गलोक चलि देलनि। तकर बाद राजा शुभ मुहूर्तमे नजदीक ब्राह्मणकेँ बजाय विवाह सम्बन्धी कार्य सम्पन्न कयलनि आ एहिसँ सावित्रीकेँ मनवांछित वर प्राप्त भेलनि। तेना प्रसन्न भेल जेना पुण्यवान पुरुष स्वर्ग पाबि कऽ होइत अछि। पुनः शिवजी पार्वतीजीसँ कहैत छथि, हे पार्वतीजी! एहि तरहेँ ओहि आश्रममे सत्यवान आ सावित्रीक किछु समय बीतल। ओहि समयमे सावित्रीक मोनमे केवल नारद द्वारा कहल गेल बात बनल रहैत छल। ओकर बाद ओ समय आबि गेलै जाहिमे सत्यवानकेँ शरीर त्याग करऽ के छल। सावित्री नारदजीक कथा अनुसार ज्येष्ठ शुक्ल द्वादशी तिथि कऽ सायंकाल आइसँ चारिम दिन हमरा पतिकेँ शरीर त्याग करऽ के छनि ई बुझि तीन राति तक निराधार रहक उद्देश्य राखि राति-दिन स्नान कऽ देव-तर्पण कयलाक बाद सावित्री सासु-ससुरकेँ प्रणाम कयलनि। एकर बाद सत्यवान कुल्हड़ि लए जंगल दिस चलल। सावित्री सेहो अपन पतिकेँ पाछू-पाछू चललीह। बोनमे पहुँचि सत्यवान शीघ्रहि फल-फूल, कुश आ सुखायल लकड़ी एकत्र कए लेल। जेबा योग्य बुझि बनाओल जारनि काटैत-फाड़ैत सत्यवान माथमे दर्द हुअए लागल। दर्दसँ अपन कार्य छोड़ि बर गाछक एकटा सहारा लए सावित्रीसँ कहल, हे सुन्दरी! माथक दर्द हमरा सहल नहि जाइत अछि। अस्तु, अहाँक कोरमे अपन क्षण भरिक विश्राम चाहैत छी। सावित्री दुखित भऽ कहलनि, हे महाबाहो! अहाँ आगू विश्राम करब, पाछू हम श्रमकेँ दूर करयवला आश्रम चलब। जहिना कि सावित्री सत्यवानक माथा अपन कोरमे रखलनि कि पिण्डश्याम सन किरीटधारी, पीयर वस्त्र पहिरने सूर्य सन देदीप्यमान पुरुषकेँ देखल। हुनका देखि सावित्री प्रणाम कऽ कहय लागल, अहाँ देवता छी कि दैत्य जे हमरा धर्मच्युत करय अयलहुँ अछि? हे पुरुष श्रेष्ठ! हमरा लहरैत आगिक समान बुझू। एहि पृथ्वी पर सभ प्राणीक लेल स्थान छैक, लेकिन स्त्रीक लेल पति छोड़ि दोसर कोनो स्थान नहि छैक। एहि तरहक धर्मसँ भरल अर्थपूर्ण वाक्य सुनि सूर्यपुत्र यमराज प्रसन्न भऽ सावित्रीसँ कहल, हे भामिनी! हम तोरासँ प्रसन्न छी। तोहर कल्याण होअह। तोँ हमरासँ वर माँगह। सावित्री सेहो विनयपूर्वक माथ झुका कऽ अपना लेल राज्य पाबक वर मँगलनि। अपना महात्मा ससुर लेल देखऽ के शक्ति, पिता के लेल सौ पुत्र आओर अपना लेल सेहो सौ पुत्रक वरदान मँगलनि। पतिक लेल पुनर्जीवन दान तथा निरन्तर धर्म सिद्धिक प्राप्ति करक वरदान मँगलनि। एहि तरहें वरक याचना केला पर धर्मराज सेहो अभीष्ट वर प्रदान कऽ वापिस चलि गेलाह। एकर बाद सावित्री पतिक जीवनदान प्रदान कऽ प्रसन्नचित्त अपन आश्रम वापस आयल। सावित्री ज्येष्ठ पूर्णिमाक दिन ई व्रत केलक, जकर प्रभावसँ ससुरकेँ पुनः नेत्र प्राप्त भेलैक। निष्कंटक अपन देश तथा राज्य प्राप्त भेलै आ सावित्रीक पिताकेँ सौ पुत्र आर सावित्रियोकेँ सेहो सौ पुत्र प्राप्त भेलै। एहि तरहें सावित्रीक व्रतक सम्पूर्ण माहात्म्य हम अहाँकेँ कहि सुनेलहुँ। एक दिन पार्वती महादेवसँ प्रश्न कयलनि, हे देवी! हे देव! सावित्री द्वारा कयल गेल ओ व्रत केहन छैक आ एहि व्रतक विधान की अछि? एकर देवता के छथि आ की मंत्र आ एहि व्रतकेँ कयलासँ की फल भेटैत छै से हमरा कहू। तहन शंकरजी कहऽ लगलाह, हे पार्वती! सावित्री व्रतकेँ ध्यानसँ सुनू। ओ सती एहि व्रतकेँ जाहि तरहेँ कयलनि से कहैत छी। ज्येष्ठ शुक्ल त्रयोदशी तिथि कऽ प्रातः दतमनि केलाक बाद तीन राति तक उपवास कयलनि। यदि उपवास करबामे असमर्थ छी तऽ असमर्थ होइ तऽ जितेन्द्रिय भऽ त्रयोदशीक रातिम उपवास करी आ चतुर्दशी दिनमे बिन मङ्गने जे अन्न प्राप्त होय तकर ग्रहण करी आ पुनः पूर्णिमा दिन उपवास करी। प्रतिदिन पोखरि, नदी या झरनामे स्नान कयलासँ सर्व स्नानक फल प्राप्त होइत अछि। पूर्णिमाक दिन सरिसो आ मृत्तिका मिश्रित जलसँ स्नान करक चाही। बाँसक डालीमे सभ अवयवसँ सुशोभित सुवर्ण, माटिक अथवा काठक बनल सावित्रीक प्रतिमाकेँ राखि ओहिमे सावित्रीक लेल रक्त वस्त्र आ ब्रह्माक लेल श्वेत वस्त्र संग सावित्रीक यथाशक्ति गन्ध, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य लऽ पूजा करी। एहि तरहेँ विधिवत सावित्री पूजा कऽ पूजा स्थल पर राति जागरण करी। हँसी-खुशीसँ नृत्य गीत करैत राति बिताबी आ सावित्रीक कथा विद्वान पंडितसँ भिनसर तक सुनैत रही। एहि तरहेँ सावित्रीक ब्रह्माक संग विवाह सम्पन्न करा सात गोट ब्राह्मणकेँ श्वेत वस्त्र पहिरा गृहदान देबाक निमंत्रित कऽ भोजन कराबी। तकरा बाद प्रातःकाल उदय समय कालमे भोज्य पदार्थ सावित्री स्थान याने बरक गाछक नीचाँमे लऽ कऽ आबी आ ओतय पवित्रतापूर्वक भोजन बिना चौदहो निमंत्रित बना चौदहो निमंत्रित ब्राह्मण दम्पतिकेँ बजा पूजा स्थल पर पैर पखारि बैसाबी आओर पवित्रतापूर्वक भोजन कराबी। ओ भोजन कयलासँ हमरा भोजन करेलाक फल प्राप्त होइत छैक। जँ दोसर बेर वरक समक्ष द्विज दम्पतिके भोजन करबैत अछि तऽ ओकरा केशवके भोजन करेलाक फल प्राप्त होइत छैक, जाहिसँ प्रसन्न भऽ भगवान विष्णु मनवांछित फल दैत छथिन। तेसर बेर भोजन करेलासँ ब्रह्मा सहित सावित्रीक भोजन करेलाक फल प्राप्त होइत छैक। ओहिठाम एक बेर भोजन करेलासँ करोड़ो बेर भोजन करेलाक फल प्राप्त होइत छैक। हे देवी, सावित्री स्थल पर 19 प्रकारक खटरस भोजन बना द्विज दम्पतिके भोजन करेलासँ कुलमे केओ विधवा होइ, नहि केओ बाँझ होइ। मात्र बेटी जन्म दिअय, ने पतिक अप्रिय लगनिहार होइ आ असत्य जे नारीक प्रधान दोष अछि, ओहि कुलक नारी ताहिसँ वंचित रहय। एहि लेल हे देवी, सावित्री स्थल पर करू आ तीत रहित भोजन देबाक चाही। एहि अवसर पर 5 प्रकारक मधुर हृदयके प्रिय लागऽवला भोजन करेबाक चाही। जे स्त्री एहि प्रकारे दोसरके दय स्वयं भोजन करैत छथि, ओ आन पतिक लेल परम आह्लादकारी आ दोसर स्त्रीक लेल परम प्रिय, धन धान्यसँ भरल आ पैघ परिवारवला होइत छथि। अशोक वर्तिक दानसँ 21 पीढ़ी तक हुनका कुलक पुतोहु बेटा अनगिनत नोकर चाकरसँ भरल पुरल रहैत अछि आ जे पुआक दान करैत अछि हुनका अपन कुलक संग संग बेटीक कुलके सेहो केओ निपुत्र नहि रहैत अछि। शिखरणीक दान कयनिहार के उपरोक्त फल तऽ भेटते छैक, संग संग लड्डू दान कयनिहार सब तरहक सिद्धिसँ भरल पुरल रहैत अछि। एहि तरहक वचन ब्रह्माजीक अछि। हे देवी, 8 वर्षके कुमारिके भोजन करेलासँ विशिष्ट फल होइत छैक। ओ जन्म जन्म तक सौभाग्यवती, पुत्रवती, पतिव्रता, धन धान्यसँ सुशोभित रहैत अछि आ सहस्त्रो आदमीके भोजन करेलाक फल भेटैत छैक। हृदयके प्रिय लागयवला मधुर प्रिय शरबत, खटमिट्ठी इत्यादिके ओहि निमंत्रित द्विज दम्पतिके दय वस्त्रादि पहिरा अंतमे नारियल देबाक चाही आ बादमे प्रणाम कऽ विसर्जन कऽ दी। एहिसँ निवृत्त भऽ अपन परिवारक संग मिलि पूजा स्थलसँ घर जा भोजन करक चाही। एहिसँ आराध्य देव प्रसन्न होइत छथि। एहि तरहे सावित्री व्रतक उद्यापनसँ सब पापसँ छुटकारा भेटैत छैक। जे ई व्रत करैत अछि सब तरहे सौभाग्य, धन धान्य आदि प्राप्त करैत अछि। हे देवी, जे ज्येष्ठ पूर्णिमा क विधिपूर्वक सावित्री पूजा स्थलक 108 या 54 बेर फल लऽ कऽ प्रदक्षिणा करैत अछि, ओकरा सब तरहक पापसँ मुक्ति भेटैत छैक। एहिमे कोनो संदेह नहि जे पुरुष सावित्री स्थल पर अपन पत्नी द्वारा आनल जलसँ संध्या बंधन करैत छथि, ओ करैत छथि तऽ 12 वर्ष तक 12 वर्ष धरि संध्या उपासना कयलाक फल प्राप्त होइत छनि। ओहि स्थान पर स्नान कयलासँ अश्वमेध यज्ञ कयलाक फल भेटैत अछि। दान कयलासँ 30 गुना फल और उपवास कयलासँ तथा उपवास कयलासँ तथा कथा सुनलासँ अनंत फल भेटैत छैक। कथा सुनि पूज्य देवताक विसर्जन कऽ उत्सर्गित वस्तुजात अवयव लोकनि बीच अहिब लोकनिके बीच वितरण करी आ तहन गीतनाद करैत पूजा स्थलसँ घर आबी। क्षमा कऽ देबै, कतहु कतहु गलती भऽ जाइ छै।